दियादनी कनी डाँटि देलकै ये दुलार क देलियै माय त ओहि लागे तू एना करै छै गै दिमाग नहीं है गोरला गोरला भौजा के साथ एना करतै गोरला बाप रे बा हजार बाजी समझाबै धो छी के त बात नहीं बुझैया गोरला जेठ हो त ओकरो गोरला अखनी सामने में आयल है तै दुआरे केना कानै छी नहीं कानू ना जब हम तोरा घरे नहीं रहब जाइ छी हम कत जइबे हम अपना ससुर हमर घर वाला जे आना बाते ने लग जाइ छी आ गई फिर पेट्रोल पंप केना लेबही अखनी नहीं जो ना अखनी जमाई के कुत्ता के दशा नहीं हम जाइ छी हम नहीं रहबू तोरा लग केहन अगर नहीं जाना ये बौआ नहीं ये बात बुझा वाला छौरी बदमाश भ गेल है अच्छा होबा ना ढौआ जे औतै ना त एकरा पठा दे माय ये केना चलि गेलियै ओहने छुछा त कनी कुछ पका देतियै खीर आ वो अपने ने बुझे है ढाई लो है छोटी बहू हम मम्मी कोनो बात नहीं जते चीज भेलै सब बिसरि जा ढौआ कहिया औतै हां 5 लाख आबि गेल है सब एती ने तब छड़ेबी पापा कहलक ये भेज देबी कहतैया 5 लाख आबि गेल जे गाय के दूध लोग पीबै है तकर लथार सही कनिका दिन आरो कलकतिया वाली बर्दाश्त कर ले ओहि के बाद ढौआ अबिते नटनी नाच नचाबऽ के है कथी बाजै छी मम्मी नहीं नहीं हम ई सोचै छियै मने मने जे हम 52 बीघा के मलकाइन आ तों 2टा पेट्रोल पंप के मलकाइन खाओ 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 चाव चाव के मलकाइन के बेटी दुनू गोरा के जमै हां तो कथी मुँह तकै छै दीदी के सम्हारि लिअ ओकरा लऽ जाउ दीदी चलू घर चुपे चापे अच्छा चलू से कहि दै छी कथी भेल मम्मी जी नहीं कुछो केना एना करै छी त नहीं चोट नहीं लगले हल्का झटका लागि चलू दीदी अपना दुनू चल बाप रे बा ढौआ एकरा बाउ की आ ई ततेक आगि मुतै है ततेक आगि मुतै है हम नहि जानै छी हमरा बेटी के कते दुख तकलीफ देलक लेकिन बर्दाश्त करै छी 25 लाख आ 2 गो पेट्रोल पंप तब हम एकरा बाउ से भेंट करबै छी तोर काम त सक्सेस भ गेल ना हां कोई बात नहीं और ये अपन बिजनेस बड़ बढ़िया स्टार्ट कर हां आइए रो जा मर तू कराय छी गए जा जी अपना घरे ए अपना घर जा मन कि ससुरा तू ही सब रह ना तई हम तो अपने घरे रहब नहीं बौआ गे ई बुद्धि जे पहले चल आयल रहितौ त कते बढ़िया रहितौ जो जो निकल निकल तू ही सब रह बाऊ के त घर है हमर त हम सब नहीं रहबै त कथी रहतै पड़ोसिया रहतै भाई रे आय तहिया से तू आ कनिया जइले हां हां तहिया से हम सब ठीक छी देखी आब एकरो घर बैस गेलौ नहीं त माय हमर दुनू प्राणी के दिन रात मारी छलौ टेंशन नहीं ला ना बुढ़ियो चलि औतै अपना लाइन पर तू चल ना देखैत रह ना मात्र रुक ये बुढ़िया के तो सबक सीखनाइ जरूरी रुक बुढ़िया मर अब तू पेट नहीं झरलू तोरा त फेर कह मर बुढ़िया लावा न है बाप रे बाप भूखे पेट में कराही लगैया आ कथी कहै है अब अथी पानी के देते तोहर बाप या लाइव दै छी गमा गई गमा गई गे बाबा सोलबाई हमरा धर बचाइ छै गई गई एते करू कला धऽ देलियै गई कहि के मम्मी जी हां हम बनेने छियै ए तो बनेने छा हां बड़ चटकर केहन बनली मम्मी जी बड़ बढ़िया एना केला मारि दै छी माय ये नहीं कुछ कहलियै एते चटगर बड़ नीक बनेला तैला कनका पानी एना रहे त प्राण छूट जाइत कथी नहीं नीक बनली नहीं नहीं बाप रे बाप बड़ चिकन कनका पानी लई दा चलू दीदी भाई के केना कहियो सोलबाई उखाड़ देत 25 लाख के बात है कहुना खाइ पड़तै गा पानी लाना गए केना कया कोना ओना भाग दो जी कोई के तो भाग निकल निकल देख तो छोटका कथी भेल मम्मी जी बड़ बढ़िया ओ लाबा या ते चटगर बाप सिखा देलका बनवा के। हां कते सुंदर हम बनेने छी ना। बड़ बढ़िया बड़ बढ़िया। हमरा ना केकरो नहीं होई बनबो बुझली माई। या भगवान लिउ ना दीदी। बजार खसो हाथ हाथ ने बजार खसो। मम्मी अहूँ पीबै? है कनिका दऽ दीता। पहिने है खा लू नहीं तऽ पेट खराब भऽ जाए तब पिए बाद में। पूरा खा लो बहुते नीक बनेने छी हम अपने हाथ। केना घोटतै एते बुकनी तऽ खबै तऽ टॉयलेट जाइत जाइत प्राणमा छूटि जाइत। बड़े बड़े ठंडा है ना गला खराब भऽ जाए तऽ नहीं पियब अखन। केना करै छी मम्मी? कनिया हे है एते केना पचतै जाइ छी दूरा पर खा लै छियै। हां जाउ ने जाइ छी कनिया हे चार गो कोरोना कथी ठोकर कतऽ ओही कुछो देखाइ माई कोन लइए माई आइ मम्मी आया केहन आदमी छी अहाँ पेट खराब भऽ जाए। आई है बिजनेसमैन के बेटी छा से तऽ बुझलियै आखिर डॉक्टर के बेटी छा। देखियो मम्मी अहाँ गाँव घर के छी मूर्ख चपाट छी बुझलियै। मूर्ख चपाट छी तऽ 52 बीघा के मलकन छलियै तकरा नौकर बन नहीं। कथी कथी यहाँ बन बनाइ छी मम्मी? नहीं ढौआ एलो ढौआ एलो नहीं अखन 10 लाख एली आब। लाबऽ ने 2 लाख पहिने खाउ ने जल्दी जल्दी। एहिमे से ढौआ छोड़ाबऽ ने। 25 लाख हेतै पूरा तब ने छोड़ेबै मम्मी कते धरफड़ायल छै। हां घोटे नहि ने घोटतै। आरो लेबै दीदी? नहीं अहाँ पीबू जा। कनिया आरो पानी आनि लू? नहीं नहीं छोटी बहू अहाँ घर जाओ घर जाओ। कैला? अहिना बैठल बैठल गोर दुखा गेल होत जाओ आराम करूगा पलंगड़ी पर। चलू दीदी चलू। कते सोचने छलियै जे पेट्रोल पंप होत 25 लाख रुपैआ के चलते बुकनिए हगाइत हमरा। जाइ छी दवाइ दोकान में कहबै ठंडा के गोटी दिअ कहुना कनि दिन बर्दाश्त करबै जखने पेट्रोल पंप आ 25 लाख रुपैआ अयलै तब धोछी के देखबै छी। बाप रे बा सारा धुआ गानी वाला ये गोलगप्पा 4-5 दिना से गायब। कहलियै रे हमरा में रह जखनी अबिते रे गानी वाला कहि के हमर नकल करै छै। नहीं मारू मलकाइन पहले से ठोक बजा देने हैं। के मारल कौआ? वो छोटका मालिक बड़का मालिक। छोटका मालिक बड़का? नहीं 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 मलकाइन पाई पाई जोड़ के एक्सीडेंट भ गेल। पाई पाई जोड़ के एक्सीडेंट भ गेल आ तोरा लख भैया क्या ये लाठी मारबो कि ना? बौआ रो जी मलकाइन। अरे बौआ रे बुकनी खेलिया पेट में ताव मारैया कनिका हमरा ठंडा दोकान से आनि दे आ काम करला चल कैला छोड़ देले काम। मलकाइन ई बुकनी केना खा लेली पाई पाई जोड़ के? अरे गोलगप्पा अरे बुकनी खैलिया आ सेहनता छला लागल ताहि दुआरे। सुन तो ठंडा लेने या। जी मलकाइन। हाँ जखन कनिका मुँह आराम हैत बौआ रो सुलबाइ भऽ जायत हमरा तो काम पर रह। बड़का समस्या है मलकाइन पाई पाई जोड़ के। हाँ पाई पाई जोड़ के तो जो जल्दी से दोकान पर हमर नाम कहिया हेतै मलकाइन। आ सारा धुआ देखता हमर हमर नकल करैया निकालैया सारा धुआ कहि के बात करैया। बाप रे बाबा ओ जिंदगी नहीं एते करू खैने छलिया आब छोटी बहू बनेलकैया तऽ कहुना नीमन कहऽ पड़लै ने।